नमस्ते नमस्कार साथी सब, हम अभी रोमानिया में छी और रोमानिया में एगो साथी मिलल छै, महोत्तरी जिला के छै और ओकरा से चलू बातचीत करै छी, ओ कोन काम करै छै, ओकर सैलरी कते है। बहुते साथी सब यूट्यूब फेसबुक टिकटॉक पर मैसेज करै छै, कमेंट करै छै, रोमानिया में सैलरी कते है, लेबर के कते पैसा मिलै छै, है ना, आदमी सब कते कमाइ छै रोमानिया में। तो फाइनली हमरा साथ महोत्तरी जिला से एगो साथी जुड़ गेल छै, तो चलू हिनका से बातचीत करै छी रोमानिया में कते पैसा कमाइ छै, काम कोन करै छै और रोमानिया में रहे में डिफिकल्ट है या इजी है या अच्छा है, की बात है, एकरा से लाइव प्रूफ में बातचीत करै छी। ओके जी, अपने के शुभ नाम की छै? हमर नाम तऽ राजू यादव भेल। हिनकर नाम राजू यादव छै। जी, अपने कते दिन भेलै रोमानिया में अयला? और लगभग एक वर्ष मानू ने, 11 महीना बीते जा रहल, वर्ष में टपे जा रहल। हिनका 11 महीना रोमानिया में बीत गेल छै। और कोन काम अहाँ करै छियै? हमरा सबके तऽ लेबनीज फूड के पैकिंग होइ छै, मानू ने लेबनीज फूड यहाँके सुपर मार्केट सब होइ ने, ताहिमे जाइ है कि पैक। कहैके मतलब ई छै कि फूड पैकिंग में है, एकरा लेबनीज है ना, ये के जे खाना है लेबनीज फूड। रोमानिया में तऽ रोमानिया के आदमी के अलग फूड रहै छै, लेकिन लेबनीज फूड ई सब बनबै छै, ओहिमे काम करै छै, ओकर फूड सप्लाई होइ छै, कहैके मतलब से छै, है ना जी। चलू, अहाँके सैलरी कते? कैला कि बहुत आदमी पूछै छै कि रोमानिया में सैलरी कते है। जी, नेपाल से जब अयली अहाँ रोमानिया में तऽ कोनो काम सीख के आयल छी या ओनाहिते चलि एली? काम तऽ सिखले छी, लेकिन यहाँ अहाँके केना होइ, वीजा अहाँ के न कऽ के उपलब्ध कराउ तेना होइ, मतलब अब कामके थ्रू तऽ न हो सकिए, तऽ हमसब यानी कि जस्ट छिरऽके लागि मात्रै आयल छी, तऽ ओहि हिसाबसँ हमसब फूडे यानी कि किचन हेल्पर होइ ने, ताहिमे आयल छी। तब यहाँ अयली तऽ लेबनीज फूड बनाबैके यताउति सब स्किल तऽ बुझि गेलियै, लेकिन अपना सबके नेपालमे जब एते काम नहिए करतै, लेकिन यहाँ काम करती स्किल सब। तऽ ठीक छै। ई ब्रदर जे छै लेबनीज फूड बनबै छै, ओ फूड पैकिंग होइ छै, सप्लाई करै छै, सएह ने जी? अपनेके सैलरी कते मिल रहलै? कंपनी अहाँके कते पैसा दे रहलै ई काम करै छी तऽ? सैलरी तऽ यहाँके हिसाबसँ तऽ नहिए है हमरा सबके, लेकिन हमरा सबके अभी छोट कंपनी जेना घरेलू उद्योग होइ छै तेहन कि फिर भी हमरा सबके 2800, 8 घंटा 5 दिनके 2800 रुपैआ दै छै। यहाँके नेपालके करिब करिब 88,000 समथिङ होइ कि खाना बस्ने सबै, मतलब सब कंपनीके तरफ से हमरा सबके। यानी कि नेपाल के 88,000 महीना के तलब है और खाना रूम कंपनी दे रहल है, सएह ने? सही सही। जी, तऽ ई एगो जनरल वर्कर कहे पड़लै, कैला कि कोनो स्किल में नहीं है। अब एकरा पता नहीं छलै कि रोमानिया में जेबै तऽ हमरा किचन में हमरा काम मिलतै और ओहि किचन में लेबनीज फूड बनतै, ई कहियो सीखने नहीं, देखने नहीं, लेकिन एहि अयलाके बादमे एकरा काम मिललै किचन में और एकर सैलरी 88,000 है और खाना रूम कंपनी दे रहल छै। एगो चीज अहाँ से पूछऽ चाहै छी, बहुत आदमी कहै छै रोमानिया में बहुत दिक्कत छै, तकलीफ छै, आदमी सब इलीगल भऽ जाइ छै, की छै अहाँके विचार एहिके मामलामे? नहि, एहिमे एना है कि आदमी आइत जाइ है कि आब आयल छी, मान ली लगानी बेसी लगाके आयल छी, लेकिन आयल छी तऽ आब ओहि हिसाबसँ अहाँके ढले पड़त। जे है ताहिमे तत्काल खुश रहू, तत्काल डॉक्यूमेंट पर ध्यान दू कि हमर डॉक्यूमेंट केना इलीगल न होइ, से बात कहिके। आब आयल 2-3 महीनाके बाद केकरो केकरो बातके वजहसँ कंपनी चेंज कऽ लेलक, टीआरसी बनिते कंपनी चेंज करै छै। आ कंपनी चेंज करबै अहाँके 3 महीनाके रिलीज पेपरके टाइम होइ छै। एनी कारी काम अहाँ न खोजि लै छी, अहाँ रिलीज तऽ ले ले, लेकिन 3 महीनाके अन्दरमे अहाँ दोसर काम न खोजि सकली, अहाँ इलीगल भऽ गेल, स्वतः इलीगल हेबाके कानूनके हिसाबसँ। ताहिके लागि कनिका सबर करू, कनिका देखू सुनू, एबा पहिले सेट हो, पहिले अहाँ अपने 1 साल 1.5 साल, तकर बाद चाहे जते दिनमे सेट हो जाए, अहाँ 3 महीनामे सेट हो जाए, लेकिन सेट हो, पहिले साथी बनाउ, खोजू काम, अर्को काम खोजू, तकर बादे मात्रै जाउ कंपनी छोड़ू। अब हवा तालमे कंपनी छोड़ि दे, 3 महीनामे काम न भेटाबे सकी, दोसर कंपनी एजेंसी सब कामे ई काम बढ़िया उ काम बढ़िया करते करते में 3 महीना बिता दे, आदमी इलीगल हो जाए, तभी इलीगल हो जाए। ताहिके लागि पहिले अपने यहाँ बुझू, सब चीज देखू, तकर बादे रिलीज मांगू कंपनी से। हम इहे कहे चाहबै यहाँ के आदमी के, ऐसे न होबे इलीगल बने के संभावना बहुत कम हो जाए, ओना सीधा हवा ताल में जाए तो इलीगल हो जाए। रोमानिया में बहुत साथ सब कहै छै इलीगल भऽ जाइ छै, काम नहि मिलै छै, आदमी सब मरका में पड़ि जाइ छै। तऽ जेना एहि ब्रदरके बात सुनलियै कि काम चेंज करैसँ पहिले कौआ काम खोजू, ओहिके बादे चेंज करू। काम खोजने नहि छी आ बिना खोजले अहाँ कंपनी छोड़ि दै छियै और अहाँके दोसर जगह काम मिलैमे टाइम लागि जाइ छै, तब इलीगल भऽ जाइ छै। तऽ आदमी सब दिमाग न लगबै छै, अपन फ्यूचरके बारेमे न सोचै छै, उहे आदमी सब इलीगल होइ छै। कैलाकि अहाँ काल्हि की करबै से आइए नहि सोचबै तऽ दिक्कत होइ छै। चलू एगो चीज अहाँके कहऽ चाहै छी, रोमानियामे आदमीके आबे चाही कि नहि? बहुत आदमी सब टिकटॉक पर कमेंट करै छै कि रोमानिया नहि आबैके चाही, कते आदमी कहै छै रोमानिया बहुत अच्छा है। अहाँके इच्छा से अहाँके नजरमे रोमानिया केहन है, या आबैके चाही कि नहि चाही? नेपाली वर्करके लागि रोमानिया सही है या नहीं? संक्षिप्त में। हम तो जे चीज सोच के रही ना वही हिसाब के समथिंग हम मतलब निगेटिव पॉइंट भी पॉजिटिव पॉइंट भी ऑलरेडी सोच ले रही कि एना होते ओना होते, ठेके ओने निगेटिव पॉजिटिव दुनू है। लेकिन अहाँ आउ सोच के पॉजिटिवे मात्र सोच के ना आओ, अरे निगेटिवो सोच के आब ना तो यहाँ दुख न हो। खाली पॉजिटिव 1 लाख कमेबै ई करबै ओ करबै सोचबी ना तो फिर दिक्कत है। कोनो भी देश अमेरिका जाओ दुनिया जाओ कहूँ जाए दिक्कत है, जापान जाओ सब तिर स्ट्रगल है। तो स्ट्रगल भी सोच के आओ आ पैसा भी सोच के आओ तब आओ कि एके बेर खाली पैसा 1 लाख कमेबै से बात कहि के एना न सोच के आओ, स्ट्रगल भी सोच के आओ तब यहाँ बहुत बढ़िया है, बहुत बढ़िया। एक तो वातावरण बढ़िया है, यहाँ के सैलरी भी ठीक है और गल्फ सबसे तो बहुत बढ़िया सैलरी, सब चीज काम 8 घंटा 5 दिन है। अहाँके मतलब खाना कंपनी दै छै और 88,000 रुपया महीना के सैलरी दे रहल छै, अहाँ खुश छियै सैलरी से? हम खुश छियै, हम मतलब ऐसे बहुते बढ़ियो कमाबे आगे जाके। हाँ। लेकिन पहिले तत्काल अभी जब तक बुझि रहल छी ने ई माहौल यहाँ के कानूनी प्रक्रिया, यहाँ के लीगल डॉक्यूमेंट सब, तब तक तो ठीक है। आब जब हम सब चीज बुझि जेबै तऽ ऐसे बेहतर कंपनी ऐसे बेहतर सैलरी वाला में भी जा सकै छी। जी तऽ एगो चीज हम अहाँके कहै छी, बहुते आदमी सब काम चेंज करऽ चाहै छै, तऽ काम चेंज करैमे आसान है या डिफिकल्ट है? एते काम चेंज करे चाहबी कि 2 महीना में हम काम पकड़ा गेलै हमरा पहिले काम, आ 2 महीना में फेर हम काम चेंज करे फिर अहाँ दोसर एजेंसी सब अहाँके तऽ ओहने आदमी के ज्यादा एजेंसी सब लूटी है अथवा एजेंट सब यहाँ के 1000-1500 लेके एना ओना करवा दे ओहने आदमी। ताहिके लागि जहाँ छी तत्काल ओहि बने बढ़िया से पहिले काम करू, वहाँके वरिपरिके माहौल बुझू, जाहि सिटीमे छी ताहि सिटीके माहौल बुझू, कते काम है बाहरमे न है, हमरा कंपनीके बाद जबै तऽ हमरा काम, तेकर बादे काम छोड़ू, हम एतने कहऽ चाहब। और एगो महत्वपूर्ण सवाल अहाँसँ ई करऽ चाहै छी कि बहुते टिकटॉक पर हमरा कमेंट करै छै कि जर्मनी, फ्रांस, इटली, स्पेन जाइमे मुश्किल छै, गारो छै, की छै अहाँके नजरमे? अहाँ तऽ रोमानियामे छी, एते दिन 1 साल लगभग अहाँके भऽ रहल छै, तऽ अगर रोमानिया से कोई स्विट्जरलैंड जाय चाहते, कोई जर्मनी, फ्रांस, इटली, स्पेन जाय चाहते, तऽ की ओ जा सकिए और जाके वो एक काम कर सकी कि नहीं, पैसा कमाई कर सकी कि नहीं, कि सिर्फ घूमते? की अहाँके मतलब एहि चीजके बारेमे एक्सपीरियंस है से शेयर कर दियौ। हाँ देखिए एना है कि अभी अहाँ जते देश सबके नाम कहली कि इनका हाई लेवल के वहाँ सैलरी भी हाई है, सब चीज हाई है कि वहाँ मान्छे नेपाली है काम करै छी, रोमानिया से, क्रोएशिया से, माल्टा से भी गेल है आदमी, कर रहल है काम, सब चीज लीगली रूप से कर रहल, इलीगल रूप से भी आदमी है। तऽ अहाँके लीगल रूप बाटो खोजू, वर्क परमिट झाड़ू, ओहन एजेंसी से भेंट करू, यहाँ पहिले टाइम बिताऊ, एजेंसी सबसे बात करू, तेकर बाद वर्क परमिट झाड़ के बल्ल जाऊ वहाँ, 1 नंबर सेटल है, कुछ स्किल इहें सीख लू, तेकर बाद जाऊ। लेकिन जा सकै छी, मजा से जा सकै छी। ओना जाए सीधा हवा तालमे जाऊ तऽ घूमे लागि जाऊ, वहाँ अहाँके टूरिस्ट वीजा न होए, सीधा टिकट कटाउ वहाँ जाऊ, अहाँ वहाँ से आबे पड़त, से बात हो जेतै, ओना इलीगल हो जाए। काम करे के लागि की चाही? जेना रोमानिया से कोई स्विट्जरलैंड जतै तऽ ओकरा काम करे के है, 4 लाख 5 लाख कोई महीना कमाइ छै लोग, 7 लाख कमाइ छै, तऽ ओते तऽ सपना सबके है कि हमहूँ अपना जीवनमे स्विट्जरलैंड जाइब, वही 7-8 लाख रुपया कमाइ महीना के। तऽ ई चीज करे के लागि, एते पैसा कमाइ के लागि, स्विट्जरलैंडमे जाय के लागि की प्रक्रिया अपनाबे पड़तै? देखिए खुद हमर यहाँ के साथिये गेल है, यहाँ से रोमानिया से स्विट्जरलैंड गेल है। जी जी। स्विट्जरलैंड गेल है, लेजमबर्ग भी पुगल है, जी। आदमी सब साथी के साथी भी है, हमर पर्सनल साथी हो न, लेकिन पुगल। लेकिन उ सब कोनो लीगलो बाटो से गेलै, कोनो इलीगलो बाटो से गेलै। उ सब वर्क परमिट यहाँ के एजेंसी, बढ़िया एजेंसी, विश्वासिलो एजेंसी जे है तेकरा से संपर्क करके वर्क परमिट झरवा के इंटरव्यू दे के, वहाँ के कंपनी के इंटरव्यू दे के बल्ल गेल है। आ वहाँ सीधे अहाँ टूरिस्ट टाइप के जब यहाँ से टूरिस्ट वीजा तऽ न लगाए पड़ै छै, सीधे टिकट कटाउ वहाँ जाउ आ फेर आउ, 1-2 वे टिकट काटे के हिसाब से जाइ है आदमी सब, तऽ उ तरीका से जबै तऽ उ इलीगल हो जाए, वहाँ जाए वहाँ काम तऽ मिलत लेकिन अहाँ इलीगल टाइप के काम करे सकबै, वहाँ लीगल न, अहाँ नेपाल जाइके सपना सब न देखे सकबै। ताहिके लागि एजेंसी पकड़ू, ओहन एजेंसी विश्वासिलो है तऽ बल्ल एजेंसी से वर्क परमिट झराउ, 3 महीना 4 महीना जे लागे टाइम आके बल्ल जाऊ, से हम मात्रै कहे चाहब, इलीगल रूप से न जाऊ। आबे चाहै छी तऽ आउ, कि बढ़िया देश है, सब चीज बढ़िया है, रोमानिया है। एक तऽ वीजा प्रोसेस बढ़िया है, एकर जल्दी वीजा मिलै छै, बेसी आदमीके मिली है। लेकिन इहो सोचि के आबि कि हम कामो करबी, वहाँ वहाँ जाके स्ट्रगलो करबी, तभिए जाके सैलरी होतै। ई खाली सोचि के अबै कि वहाँ जेबै, ऐश करबै आ सैलरी अतै, तेहन सिस्टम नहि कि स्ट्रगलो करू यहाँ आके कि। तऽ साथी सब, एक साल एकरा बीत गेल छै रोमानियामे और अपन एक्सपीरियंस सब शेयर कलकै। अहाँ सबके केहन लागल, अपन अपन कमेंट प्रतिक्रिया जरूर कमेंट बॉक्समे छोड़ब। और अहाँ से बातचीत करके हमरा फाइनली बहुत खुशी लागल, कैलाकि अपन एक्सपीरियंस अहाँ शेयर केलिए। बहुत एहन आदमी है जे आबऽ चाहै छै रोमानिया, कन्फ्यूजनमे है जाउ कि नहि जाउ। कते आदमी वीडियो पोस्ट करै छै रोमानिया नहि आबऽके चाही, कते आदमी वीडियो पोस्ट करै छै रोमानिया अच्छा देश है, सेंजन भऽ गेलै, रोमानिया से बहुत देशमे 28 गो देशमे जाइके मिलतै। की ई बात सच है? न, मिलेला तऽ अभियो मिल रहल है। अहाँ यहाँके फुल सेंजन भए गेली 2025 के बाद तऽ फुल, ओहिसँ पहिले भी सेंजन रहे उ, लेकिन फुल सेंजन न रहे, बाय एयर बाय शिप रहे, बाय रोड न रहे। आब तऽ सब चीज भऽ गेलै, आब तऽ पूरा फुल सेंजन सेंजन। तऽ रोमानिया से मतलब स्विट्जरलैंड जाइके लागि की सब चाही? जर्मनी, फ्रांस, इटली, स्पेन, बस घूमऽके लागि की सब चाही? बस घूमऽके लागि कुछ न चाही अहाँके। टीआरसी अहाँके रोमानियाके चाही, पासपोर्ट चाही अहाँके, जे जहाँके छै अहाँ होम कंट्री जहाँके, तहाँके पासपोर्ट चाही। टिकट लू, ऑनलाइन टिकट लू अथवा टूर एंड ट्रावल्स भी रहै छै यहाँ, ओकरासँ टिकट लू, टिकट कटाउ, जाउ आउ, तेना। तऽ साथी सब, अहाँ सब बुझि गेली ने, रोमानिया से 28 गो देशमे अहाँ सब जा सकै छी बिना वीजाके। जे कि ई महोत्तरी जिलाके साथी हमरा आइ भेटल छै, तऽ इनका से बातचीत कऽ के अहाँ सबके साथ जेहे जानकारी भेलै, इनका साथ जेहे एक्सपीरियंस है शेयर कलकै, अहाँ सबके केहन लागल और की समझली, जरूर कमेंटमे अपन अपन प्रतिक्रिया छोड़ब। ओके, और हमरा जे साथी सब टिकटॉक, यूट्यूब, फेसबुक पर फॉलो नहि करने छी, फॉलो कऽ लेब। और भी रोमानियाके बारेमे वीडियो सब पोस्ट होइत रहतै और अहाँ सबके साथमे हम जुड़ल रहब। और अभीके लागि एतबे। Thank you so much.